निमन से जातू ना। अहाँ नहि खाइ छियै? अहाँ कते जोर से दबाउ तऽ। ई जेना बुझाइ ना ना दबे हे तेना दमे नहि देम। देखियौ, मोटकी के बेसी अथी खाइ ला। छियै य हाथ में लोहा सेट छै जेना दाबै तऽ कैला गा- बाप रे बा, देखी ना निर्लज्जा के, लाजो नहीं होइए। एक तऽ दूटा घरवाली कने आ दुनू से सेवा करबैया। चुपू भौजी, अहाँ जेना बुझाइ अहाँके घर वाला बड सत बरता है। तऽ नहीं है आय भैया के छाहो है अहाँ के। रोबा, अहाँ घर में बैठले बैठले केना बुझ जेबै? है कथी बुझै छी अहाँ आ कथी समझाबै छी हमरा? जे हम बुझबै से अहाँ बुझबो नहि करबै। ए बेसी बात के घुमाउ नहीं, बुझलियै? घुमाबै नहि छियै ये। कथी कहै छियै? अबैया भैया घर में, अहाँ से एको ती मीठ मीठ बात बजैया? कैला नहि बजै? अहाँ झाँकऽ लए जाइ छियै? वएह तऽ ओहिना सुनली घर में कते झगड़ा होइ छै। बुझली अहाँ के कान कते बहिर है से। अहाँ से झगड़ा करैया, बाहर में प्यार मोहब्बत करे। ए मारबे ने उल्टा चाट तऽ गल फरे फोड़ देबै। अहाँ जकाँ निर्लज्जा छै भाईजी। नहीं विश्वास में नहीं हमरा पर? तऽ अहाँ जकाँ निर्लज्जा छै भाईजी। चुपू हाँ। दीदी भाईजी। कहि देली निर्लज्जा नहि करू हमरा घर हाँ गे सौतीन न तऽ तू खौछा में तोर my बाप पठा तू देलको। हमरा सौतीन नहि। ए चुप दुनू के। आब आब देखली ककरा कत झगड़ा होय है से। हम आइए दूध के दूध आ पानि के पानि छुटिया दै छै। अब दियौ भैया के। आ, कोनो बापो नहीं छुटियाबा सकलै दूध के पानि के अलग, अहाँ कथी छुटियाबा डेढ़ अब दियौ फुटिया ने आदमी। मात्रे हम रखने छियै दुनू के घर में डिठे डानी, आ भैया जे अहाँ से चोरा के रखने आ बाहर में जाय बारी बारी नुका नुका के प्यार ए करैया। जवानिया में दांत भसका देब हमर साई के बारे में कुछो गलत कहली तो। साचो कहै छी, अभी तो विश्वास करू हमरा कैला पर। कैला अहाँ पे विश्वास, हमरा साई पे विश्वास नहीं होइया हमरा पर अपने से विश्वास। अपने से बुझने छी गिरल निर्लज आदमी छी। अच्छा लिअ, एक मिनट के लागी हम गिरल आदमी छियै, अहाँ के विश्वास नहीं होइया ने? अहाँ सन भैया के- आदमी के विश्वास- भैया के अबत दियौ, हम अभी ते विश्वास करवा देब। अहाँ इधर कान लाओ, नीचा करू ना। आप कथी धरती में हम मुड़ी घुसिया दिए तो कहू। अच्छा ओना पता चल जेतै। हाँ। देखै छी हमहूँ। जब जे अहाँ जीतै झूठ छी। रहतै ने तऽ दीदी बीचे बीचे चीर देतै। ए, बीचे बीचे चिरबै, एकटा हड्डियो नहि बचतै तेहन फाड़बै से एकरा। अपने पता चल जेतै। हाँ, मात्र जाओ, अबत जाओ, दियौ। जाओ, हमहूँ देख अभी लेब। तब देखा दै छी हम। तऽ देखू तऽ हमर भगवान सन साँय पर केना आरोप लगबै है। अहाँ सबके तऽ किस्मते फूटि गेल, हमरा दुख लगे। आब हम कथी करियै, कथी कऽ सकै छी हम सेहो कहू ने। एकर किस्मत की फूटतै? फूटलै तऽ हमर। हमरो किस्मत फूटल गे। ये भौजी, ये ये भौजी, एनी आओ ना। कथी भेलै? ए, आओ ना। भेलै कथी? ये आओ भाई, अहाँ सब अब स्टार्ट हो। हाँ, हाँ। ये बैठ खाओ की गे? अच्छा बैठ खाओ। ये हमर देवर पर चलि अयलै आ तू केहन चले गे निर्लज्ज जी? हे, झगड़ा नहीं कर, कान झगड़ा हिम्मत ना दम नहीं हो। तकरे घर वाला जकाँ अहाँ छियै से। रे निर्लज्ज रे, लाज नहीं भेलो हमरा घर वाला के निर्लज्ज नहि तऽ हल्ला है, हाँ, हाँ, दू दू टा घरवाली रखै छै निर्लज्ज रे, टोटा कहे का ए, छोड़ देबै हमरा साई के बारे में कुछ कह। अपना दू दू टा घरवाली जमाइने है। हाँ तो हम अपना दम पर रखने छियै, अहाँ के दम पर नहीं। हमर ढोआ ढोआ मजबूत है ताहि दुआरे रखने छियै। अहाँ घर वाला के ओते पावर या कहू रखै ला। रे सा, रे घर वाली के धमकी दै छै तो हमरा रख। हाँ देबा नहीं। हम एते सुंदर घर वाली के हम नहीं दुख देख सह सकै छियै। तोरा पास ओते हिम्मते नहीं है, तू कथी रख सकबा? तू तो केहन बात बजैया? सही बात बात छियै। हिम्मत नहीं रख। ओते पावर है ने। हाँ। एगो और घर वाली लाइफ के देखाबा घर में, तब बुझबा एक बाप के बेटा छ। कैला लैतै रौ, एक बीत के छोड़ा ई हमरा धमकी दैया घर वाली के, तो चिंता नहीं कर। देखी हम तुरंत नहीं अनलियो तो तो हमरा नामे कुत्ता पोस ली। कोई पुछबो ना तो करतै। शांत रह फूलो, देखी ई ताकत वाला बात कहल क्या, हमरा में कते मर्दानी है से हम देखबै छु अखन ए, तो तोरा। पता चल जेते। ओ बाबू ये कोई पहिले। ये माय के तो साचो के चल गेलै बाबू। सुनू ने, गेला बोकरे ल जात केगा ल जात। ये दीदी बात सही नहीं भऽ जाओ। चल देखियो कुछो नहीं है बाजा के, अहाँ हमर फूलो के सौतीन बन के चलै छी। हाँ। आइ एहन मौका एलै या हमर भाई झगड़ा केलकै या हमरा ताकत के बात कहलकै, एहिमे साफो मरि गेलै लाठियो नहि टूटलै। ए अहाँके घर में एंट्री। हम तो इंतजार करैत रही हमरा कहिया लऽ के जेबै। हे भगवान, धीरे धीरे बर्तन में। आइयो बौआ। आँय? साचो के लैतै हमर घर वाला। तऽ हम कभी झूठ कहली? देखियो ना अबे तऽ। हमरा तो अखन तो विश्वास नहीं भऽ रहल है लेकिन। हे, विश्वास करू ना, अपने विश्वास भऽ जायत। हे रे। हाँ। देखी तोरा सब पकिया रंग हट्ठा कट्ठा केना ने बियाह कऽ के एलियै से देख। आब देख हम केहन मर्दवा छियै से। ये माय गे दीदी। फूला फूला जना वो मिल कर रहै तेना तहूँ मिल कर रह। केहन करिकिया मौगी के उठा के लऽ आयल हे। ये माय गे, सहियो में भैया राखनो छलै की? हमरा सब बात कहि देने छलै पी पी पहिले। हमरा विश्वास नहीं होइ छलै कि हमर हमरा से तोरा सुन भगवान सुन सुन के सुन पूजा केने छले कहियो नीक नहि होतो तोरा ये ये दीदी ओना कथी लथी पिताई छी एना सुनू न देखो तू दुनू सौ दिन कते मिल के छै ना अपना दुनू सौ दिन मिल के रहब के के कालू मुही हमरा तोरा तोरा नहीं मिल के रह के बुझली हे हम- हम हम- मर जबै लेकिन सौ दिन तोर में नहीं रहबै हाँ हम हम हमरा ई सब मजाक केल के से ना बुझले नहीं तो अरे दावा चरवा आब देखिए दीदी। केलकै त तू कते सीरियस ललली मजाक के परीक्षण में झाड़ लऽ नहीं हो कर बाबा बाबा अरे मां हमरा के निकल ले हमर घर से बेट खाओ के बेटी कूट देबो हम हमर माला बुझले हे सौ दिन बड़ा दिए हमरा ई सौ दिन तर में बर्दाश्त नहीं होत हम नहीं रह सकै छी बुझलियै जा कोना हमर उहे बाजू। हमर उहे घर में आबि कऽ अहाँ मिलब बुझलियै लिउ अहाँ अपन माला ताला हम नहीं लै छी माला ताला डाइजिनो गोटी खा के बर्दाश्त कर हम जाइ छी तू कह के जगह बैठ बैठ खाओ के बेटी आज के बाद हमर घर वाला पर नजर देले ना आय। त ई झाड़ू से झकर देबो हम कह सुन देलियो न ओ चलि गेलै तऽ कैला बेकार में गरी अबै छी आ ओ तऽ ओकर चलि बेटा गेलै। तऽ तोरो बेटा आय अब अब तोहर कथी होतो रे चरवा आय कथी तोरा कथी लगलो हम ओकरा सब जेहन छियै से ओ बाबा हम नहि सोचलियै करबो। जैसा हमरा फंसा देतै दियौ सार के झरवा के दियौ दियौ तोरा ओहि दिन में नहीं मारना छलियो झाड़ू